माता की सनातन धर्म की जय, सनातन धर्म की जय, पार्वती पते। जय मिथिला, हम सरोज झा, अपने लोकनि देख रहल छी मिथिला तक न्यूज। दीपावली दीपावली पूरे भारत देश में मनायल जाइत अछि, लेकिन दीपावली के जे प्रदोष काल होइया ओहि दिन लक्ष्मी और गणेश के पूजा होइत अछि और गणेश आ लक्ष्मी के पूजा कऽ कऽ सुख समृद्धि और खुशहाली पाबै छथि। और दोसर तरफ बात करी पूर्वी भारत के तऽ मध्य रात्रि में कालिका पूजा होइत अछि, यानी काली पूजा करै छथि और जे कठिन जप करै छथि ओ साधक के जे छै से खुशहाली से मैया भरि दै छथिन। काली जी के कतेको रूप के पूजा होइत अछि। अखन हमर उपस्थिति सिंघियौन गाँव में जे राजनगर प्रखंड में पड़ैया, देख रहल हेबै मैया के भव्य मूर्ति और एतऽ भद्र काली के पूजा होइत अछि। और मिथिला में बात करी तऽ ई लगभग 15 दिन पहिले ही शुरुआत भऽ जाइत अछि। कोजगरा दिन अहाँ सब गोटे या मिथिला तक न्यूज के माध्यम से देखने हेबै जे सिंघियौन गाँव में आ माटि मंगल के जे छै से शुरुआत होइ छै और ओहि दिन से प्रतिमा बननाइ शुरू भऽ जाइत अछि। देख रहल हेबै भव्य प्रतिमा, जे कतौ कतौ एहन प्रतिमा देखाइत अछि और प्रतिमा के बनबै के जे कलाकारी कुम्हार के देल गेल छनि आ भगवान के जे एकटा कृपा छनि से ओ कलाकारी पूरे आ भव्य रूप से भद्रकाली के रूप देने छथिन। एतऽ किछु ग्रामीण और पंडित जी छथिन, जिनका से बात करब जे ई मैया के महिमा की छनि। आ पंडित जी अहाँ छियै, की नाम भेल? सीताराम। एतऽ भद्रकाली के पूजा छै, भद्रकाली मैया के महिमा की छै? हालांकि मैया के जे जे रूप है देवलोक में दुष्ट एलखिन हुनका संहार केलखिन, ओहि रूप के नाम देल गेलनि, एहि मैया के महिमा की छै? देखियौ, सबसँ पहिने भद्रकाली मैया जे छथि, कहल गेल छै जे ब्रह्म विष्णु शिवादि जननी, ई ब्रह्मा विष्णु और शिव सबके आदि शक्ति छथि। खास कऽ कार्तिक मास के अमावस्या तिथि के ओहिमे हिनकर जे पूजा होइ छनि से निशि भाग मे होइ छनि। साल मे 5टा रात्रि जे छै से मनायल गेल छै अपना सबके भारतीय वैदिक संस्कृति के नियमानुसार। साल मे 5टा राति एहन राति छै जे भक्त के लेल उत्तम गति के प्राप्त करऽ के लेल सबसँ नीक राति मानल गेल छै। जाहिमे देल गेलै जे कालरात्रि महारात्रि मोहरात्रि दारुणम, तऽ कालरात्रि एकरे कहल गेलै दीपावली के राति। ओहिमे निशिभाग राति मे जखन माने 12 बजे के समय मे अमावस्या पड़ै छै ओहि समय मे भद्रकाली माता के पूजा होइ छनि। हिनकर पूजा के महिमा के वर्णन तऽ विभाग मे बहुत आयल छै, एकर संक्षेप मे बताबै छी जे हिनकर पूजा केलासँ देलक है जे जंग जंग चिन्तते कामं तंग तंग प्राप्नोति ऋषि। मनुष्य जै जै कामना से हिनकर पूजा करै छनि ओ सबटा कामना के पूरा करै छथिन। और देवतो लोकनि हिनकर जै जै जखन जखन देवता सब पर विपत्ति एलनि हेँ तखन तखन ई हुनका भद्रकाली रूप मे आबि कऽ दुष्ट के संहार कऽ कऽ देवता सबके पुनः स्वर्गलोक के अधिपति बनेलखिन हेँ। तैं हिनकर पूजा जे छै से दीपावली के मध्यरात्रि मे कयल जाइ छनि। ओना अपना मिथिलांचल मे हमरा सबके हरेक घर मे कुल देवी के रूप मे हिनका सेहो पूजल जाइ छनि। मिथिला के प्रायः मैथिल समाज के ओहिठाम सभक कुल देवी भद्रकाली माता दक्षिणेश्वरी काली छथिन, जे हमसब ओहू रूप मे घरे घर पूजा करै छी। यह हिनकर सही बात कहलियै, मिथिला मे हर घर में चाहे वो भद्रकाली वा दक्षिणेश्वरी काली, लेकिन काली के ही रूप के पूजा होइत है। अहाँ ग्रामीण छी? जी हाँ। हालांकि जतेक हमर दर्शक छथिन, जहिया से होइ छै सबटा जानै छथिन, लेकिन किछु महिमा जे आइ गाँव पर आ पर्टिकुलर लोक पर केना मैया के गाँव में महिमा छै? देखो, मैया के जहिया से एहिठाम पूजा भेनाइ चालू भेलनि हँ, तऽ हिनकर जे छै से देखल गेलै हँ प्रकोप जे छै से बहुत नीक भेलनि हँ। जे हिनका जाहि मुद्रामे पूजलकनि हँ, हुनका जे छै से ओहि हिसाबसँ फल भेटलनि हँ। जे ओतऽ जे श्रद्धासँ एलथि हँ, नेपालसँ लोक आबै छथि, दरभंगासँ आबै छथि, झंझारपुरसँ आबै छथि, बहुत हिनकर कोबला कतऽ जाइ छथि एहिठामसँ और हुनकर मनोकामना पूरा होइ छनि। जे चढ़ावा चढ़बै लए आबै छथि, तऽ हिनकर जिनका निसंतान छलथि हँ, बच्चा नहि होइ छलनि हँ, और जब हिनका आराधना केलखिन हँ तऽ हुनका बच्चा भेलनि हँ। और हिनकर महिमा मतलब जहिया से गाँवमे पूजा भेनाइ चालू भेलै, सिमियोन राम खेतारी दुनू मिल कऽ ई पूजा होइए 1980 ईस्वीसँ, तऽ ओहि बेरसँ जे छै दुनू गाँवके जे छै ने से मतलब ओहन बहुत प्रकोप सब भेलैए गाँव, मतलब दुनियामे, जेना फिलहाल कोरोना भेल छलै, लेकिन हमरा सब दुनू गाँव बचल छलहुँ हँ। कतौ ने कतौ मैया के मैया के, हाँ हाँ, एतऽ देखिए रहल छियै, एतऽ बच्चा सब दूर तक मैया के आराधना में 4 दिन जे छै ने, 4 दिवसीय पूजा है, मतलब 3 राति आ 4 भगवान होइया विसर्जन, तऽ ओहिमे समर्पित रहै छथि, तन धन मन से समर्पित रहै छथि। और सबके मैया जे छै से जे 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 दिस से हिनका पूजै छनि ताहि हिनका सब फल पाबै छथिन। आ मैया के असीम कृपा जतेक गाँव के छथि, आस पास के छनि, सब करै छथि। जे अपन मनोकामना लऽ कऽ मैया लग आबै छथिन, मनोकामना पूर्ण होइ छनि। आ की कहै छलियै? हमर नाम भेल डॉक्टर जगदीश चंद्र झा, हम आयुष डॉक्टर छी। हम एहि पूजासँ हमर लगाव अइ 1990 ईस्वीसँ। हम 5 साल के रही तऽ ओहि गाँवमे पूजा स्टार्ट भेल छै। 1980 ईस्वीमे माननीय पूर्व मंत्री स्वर्गीय श्री कुमुदरंजन झा स्थापना केने छथिन। ओहि टाइममे हमसब पिताजीके अंगूर पकड़ि कऽ आबी मेलामे, ताहिसँ नमहर भेलहुँ। बहुत किछु संघर्ष कऽ के पूजा ऊपर उठल छै और आइ एहि स्थानके जतऽ खड़ा छी ओ सिद्ध स्थान छै जे अहाँ कखनो खाली हाथ नहि जायब। आइ तऽ पूजा छै, ओतऽ माताके आह्वान छनि साक्षात, अहाँ अनदिनो आयब, ओतऽ माथा टेकब, अहाँ खाली हाथ नहि जायब। एहि जगहके ओ प्रभाव छै। यानी ई नहि छै जे पूजा अखन छै तखने मनोकामना मैया पूरा करतै। अहाँके 12 मास 36 दिन आराधना होइ छनि। हाँ, परिचय देबै। हमर नाम मनोज कुमार है, ओना गाँवमे हमरा डॉक्टर मनोज से जानैया। मैया के महिमा एहि गाँव में की छै? मैया के प्रति अपने गाँव के लोग के एतेक जे भक्ति में छै, ओ केना छै? देखियौ, मैया के शक्ति के तऽ वर्णन नहि कयल जाइए, मैया तऽ मैया छथिन, लेकिन एहिठाम जे मैया के भाव छै ओ गाँव के लेल ई गाँव किछु नहि छल। जहिया से हुनकर आराधना कयल गेल एहि गाँवमे, जकरा एक साल भोजन नहि भेटै छलै, आइ ओ हजारक हजार चन्दा दऽ रहल छै। एतेक उत्सुकता मनोबल छै जे ई चाहै छै जे हमसब बिहार स्तर पर पूजा के लऽ जाय और हमरा सबके शक्ति जे जाहि रूपसँ मैया दै छथि ओहिमे हमसब छुपबै नहि छी और अपन पूरा तन मन धन से कोशिश करै छी जे नीक से नीक हमसब हिनकर ओना कऽ तऽ नहि सकै छी। जहिना मैया दिन दुना राति चौगुना करै छथिन, वएह रूपे मैया के सेहो सेवा भऽ रहल जी जी, सब मैया के सेवा करै छै और मैया के सेवा की करतनि, हमसब तऽ सेवादार नहि छी। और एहिठाम 80 से शुरू भेल और पूजा में दिनों दिन पंडित बढ़ायल जाइए, अखंड पाठ चलैत रहैया और जाप सब चलैत रहैया। जहाँ तक अपना एहि समाज के जतेक अपन शक्ति रहै छै ओहिमे पाछू नहि हटै छै। एहि गाँव में जे छै से देखल गेलै बहुत, जतेक गाँव के लोग छथिन आयल छथिन कि दीपावली काली पूजा में समस्त सिंघो नारायण खेतारी के लोग आबि जाइ छथिन। जी, लगभग एहि गाँव में, जी, लगभग एहि गाँव में अहाँके जतेक भी गाँव के युवा और माता बहिन अपन नैहरों में रहै छथिन, पर्यंत भऽ जाइ छथिन पूजामे। और दिवाली के बाद दोसर पूजा छै, काल्हि तेसर पूजा हेतै, चारिम दिन विसर्जन हेतै। विसर्जनोमे बहुत महाकुम्भ जकाँ एकटा पैघ, बहुत पैघ मनायल जाइ छै और ओहिके बाद फिर पिपरिया के विसर्जन करै छियै। और अहाँके बता दी जे दोबारा अपना बहुत बहुत विशेष आभार और आयब जे दोसर पूजाके माध्यमसँ सब इवेंटके आयोजन सेहो पूजाके सेहो कराबै छियै। ओहिमे हमर समस्त युवा टीम और खास कऽ कोर टीमके माध्यमसँ ई जे इवेंटके आयोजन कयल जा रहल अछि और ई सब आशा करै छियै जे बहुत आगाँ तक भगवतीके जहिया तक महिमा रहतनि तहिया तक हमर गाँवके द्वारा ई आयोजन कयल जेतै। सिंघौन गाँव के जे काली पूजा जतऽ ओतऽ जे छै से अपन कला संस्कृति के कतौ ने कतौ देखल गेल आओर ओहिके कंटिन्यू राखै के लेल जे छै से ई सब आजुक राति जे छै से झिझिया कार्यक्रम सेहो करबै छै, जे स्क्रीन पर देखाइत हैत जे ई झिझिया कार्यक्रम बच्चा सब जे छै से झिझिया कऽ रहल छथिन। आओर ई झिझिया के माध्यम से जे अखन विश्व कप होबय वाला है, जे इंडिया सेमीफाइनल में गेला 15 तारीख के है, तऽ ई सब कामना करै छथि झिझिया के जरिए सब भारत जे छै से विश्व कप में जीतत और विश्व कप अपना इंडिया भारत में लाबत। मैया के कनि रूप देखा दी जे मैया के दोसर पूजा छल आ जतेक महिला सुहागिन छथि जे खोज भरलथि है, जे एतऽ तमाम खोज भरि कऽ मैया के खोज राखल गेल छै और कहलथि है जे जे मनोकामना छै, जे आदमी एना मनोकामना पूर्ण होइ छनि मैया से जे मांगे छथि, ओना भव्य तरीका से एतऽ के जे देखबै अहाँ सब स्क्रीन पर देखाइत हैत कतेक भव्य तरीका से सिंघौन गाँव में काली पूजा होइत अछि। हमरा लगैया जे मिथिला में जे छै से प्रसिद्ध सेहो छै सिंघौन गाँव के काली पूजा। तऽ जतेक गोटे आसपास के छी जरूर जरूर आउ, मैया के दर्शन करू, जिनका जे मनोकामना हुए मैया से कहियौन, मैया सबके मनोकामना पूर्ण करथिन। सुख समृद्धि और खुशहाली जे छै से हर आदमी के देथिन मैया। जय मिथिला, जय मैथिली, धन्यवाद।